नहि कतऽ चलि गेलै कतऽ नहि, अभी तक नहि एलखिन हँ। आइ खानो नहि खेने छै। निकलै छै तऽ बुझाइ छै जेनाकि कि साँझमे आबै छै तेनते। घरो रहै छै तैयो आ कतहु कामो काज करै जाइ छै तैयो हम परेशान परेशान भेल रहै छी। आब केकरा कहियै देखऽ जाय लेल, आब कहाँ गेलै कहाँ नहि, के जेतै खोजे बौआ? कनियो चिन्ता फिकिर रहै छै कि घर पर छी तऽ समय पर खाइ पियब। बौआ एनी आबू ने। कथी? कहले कि बौआ सुनू ने, भैया नहि यऽ घर, कहीं आयत तऽ खाइ ला खोजत। पानी नहि छै हमरा घर, बुझली? कनि पानी लेके आबू तऽ जाउ तऽ जल्दी से। ना, हमरा पहिले पैसा दिअ कुछ भाभी, पहिले हमरा पैसा दिअ तब पानि आनि लाएब। बौआ आनि दो ने, पैसा देब ने, जाउ ने। ना, हमरा पहिले पैसा दिअ। हे भगवान, सब दिन तऽ अहाँके पैसा दै छी कि नहि दै छी? कोनो हम राखि लेलियै पैसा? ना, हमरा पहिले पैसा दिअ। हे बाबू, नहीं जा जा, पैसा पानी लेके आउ, हम पैसा निकालै छी घर से। जा जा, लेके आब। इहो बच्चा जे छै ने, सब दिन पैसा पैसा करैत रहै छै। की करै छै पैसा, नहि करै छै, थाहे नहि चलै छै। सब दिन का पैसा लऽ कऽ जाइ छै। लाउ। दे। आब जा चल ने दे। तऽ पैसा दे, पैसा दे। सुनू ने बस, साँझमे तऽ भैया आयत ने तऽ ना, हमरा पैसा दे, बक, पैसा दे। हे भगवान, पैसा लेबे टा करबै? छोड़ि देबै, पैसा दे ना तऽ। की करै छी अहाँ पैसा के? काम छै। नहि यहाँ पढ़े जाइ छै, नहि कुछोमे खर्चा करै छै, आ सब दिन 200 300 रुपया लऽ जाइ छियै। दिअ ने जल्दी यौ। ये तऽ हमरा चेंज नहि अली। कते पैसा लेबै? दए दिअ ने, 500 टका दिअ। अली चेंज करा कऽ आर पैसा हमरा दे। ई 500 रुपया कथी करै छै? 500 रुपया कथी करतै? काल्हि देलियनि तऽ 500 रुपया, तऽ 300 रुपया हमरा लगे, 200 रुपया राखि लेलकै। एते तऽ पाइके आखिर करै छै की? की करै छै पैसाके की नहि? अगर कहबै तऽ हमरे पर गोस्सेतै। ये कहू ने। बड़ा पानि तानि लए कऽ बैठल छियै। अहाँ लए तऽ मंगलियै पानि। खाना नहि खबै? खेबै की। आ बौआ खेलक? कतऽ गेल बौआ आरके? बौआ अभी तऽ छलियै घरे, पता नहि कहाँ चलि गेल। गेल या कहीं खेलू लए गेल है। यो छोड़ा जे छै ने, हर वक्त पढ़ाई लिखाई छोड़ि कऽ की करै छै नहि करै छै थाहे तऽ नहि की लागै। करबै, बच्चा है तऽ पढ़ाई बेर ने पढ़ाई करतै। अभी होते गेल खेलू लए कहीं। कथी कहै छी से? काम रहै ने, कहितियै ने एक बेर जाय लए। अभिये छलै, आब धिया पुता कहीं चलि गेल होतै, आबे करतै। चलू ने, खाना खा लिअ ने। चलू लगो, खाना लगो, हम चलू आ जल्दी आउ। एहन दुनू दियर भौजाइके प्यार भए गेल छै, थाहे नहि लागै छै की करै छै नहि करै छै। हमरा तऽ थाह नहि लागै छै घर तरके केना की छै। अच्छा ठीक छै, खाना उना खाइ छियै तकर बाद देखै छियै। ई कथी करै छै एते पैसा के? की करै छै की नहि, जाइ छै हम देखे लए, नहि तऽ मर्दाबा जानतै कि पैसा दऽ दै छै तऽ हमरा चारि चोरीके मारि मारत। हमरा तऽ मारबे करतै, लेकिन ओकरो नहि छोड़तै। आ बच्चा है का, हमरा डरो लगे। कहीं देख ले कहाँ चलि गेलै तऽ पैसा लऽ के। हाँ भौजी छै तऽ पैसा लेबे करै छियै, सिगरेट पीबे करै छियै, ई बियर छै ओहो पीबे करै छियै, बाते कोन छै, पैसा फ्रीमे दै छै। हाँ कोई ना कोई ना जल्दी। हाँ हाँ पूरा हमरा निशा लगै छै। बौआ, ई की करै छी अहाँ? सिगरेट पियै छियै। कनिको अहाँके लाज शरम लगैया? अहाँके उमर की यऽ जे एते छोट उमर में ई सब की कऽ रहल छी? बेसी नहि बोल तू। देखू बौआ, ई सब गलत चीज यऽ, फेकू ई सब। देखू बचल घर अहाँके भैया खोजत। फेक देबो उठा कऽ। हमरा फेक देबै? हमरा फेक देबै अहाँ? हँ, तोरा। बाप रे, कनि अहाँके भाई से डर लगैया कि नहि डर लगैया? ना लागै छै ना। कि माय के कहीं से देख लेते हमरा, एकरा तो चार चोरी के मार मारते। सुनू ना लागै छै डर हमरा बा। ई सब अहाँ की करै छै? कते खराबी चीज छै। हाँ, सिगरेट बुझल गांजा छै। ई सब पियै छै अहाँ? के माय के, हमरे गलती छै जे हम बच्चा के पैसा दऽ दै छलियै। एकरा हम छानबीन नहि करै छियै कि कथी में खर्च करै छै, की करै छै नहि करै छै। सब हाँ, गलती सुना हमरे भाभी। छै। आ कहै छै ने, बहुत गलत चीज छै। चल हाँ घर चल बुआ, चल चल पहले ना घर चल, कहीं देख नहीं ले भैया के त ये चप्पल पहनो ना, ये चप्पल पहनो ना। बाप रे, ई हाल में हम लो जाबे घरे त की कहते मर्दवा की नहीं। चलो हाँ घर चलो पहले। बाप रे पता नहीं, बाप रे कोई देख ले। बोतल ने फेंकने तो तोरा ये की फेंक भेलै हँ? खाय लए देलियै कतऽ एलियै यहाँ मरे रे? हां जी चल। के छी? हां। हँ रौ, तऽ एकर गिलास होइ छै रे। चल। हँ? की सब अहीँके बिगड़ला छी, सब अहीँके बिगड़ला छी, बुझलियै ने? हम कथी ये- बिगाड़ देलियै एकरा? ई की करै छै? नहि यहाँ टका टका पैसा दैतियै, नहि एना हेतियै। बाप छोड़ दे। कनिए टा से टका पैसा दए कऽ सबटा के बिगाड़ि कऽ राखि देलकै यऽ। चलू ना घरे चलू ना, लोग देखते त की कहते। एकरा फेंक रे, फेंक एकरा। बता चिन्है छी? तोरा तऽ हम चिन्है छी? नहि चिन्है छी। चल बा, लोग देखते त की कहते, की होइ छै ओकरा घर में? बाप रे, बिगाड़ि कऽ राखि देलकै, बिगाड़ि कऽ राखि देलकै यऽ। ठीक से बैठू। केना झप भेल छै? देख लेलिए दर्शक में देखिए ई छोट बच्चा छै। लाइटर बंद करू नहीं अब। आ छोट बच्चा, एकरा हम लाड़ प्यार से पाले पोसै छियै। अतेक लाड़ प्यार दे देलियै कि जब भी हमरा जतेक पैसा मंगै छल तभी हम दऽ दै छलियै, ताकि हमर बच्चा के ककरो देख कऽ शौक सिहनता नहि लागे, ताहि दुआरे। लेकिन नहि, हमर सोच बिल्कुल गलत छलै। ई बच्चा के ओतबे पैसा दी जे बच्चा के जरूरत है, और ज़्यादातर अहाँ सब ई ध्यान रखब कि बच्चा के जे भी कुछ की जरूरत होत खुद अहाँ से पूर्ति करब, खुद खरीद कऽ देब, नहि तऽ हमरे सन बच्चा अहाँके सबके भऽ जायत। देखै जे जेना हमर बच्चा भऽ गेलै हँ, नाशा करै छै, नहि जाने की की कर्म करऽ लागल और अहाँ सबके नाकन कटा देब। ताहि दुआरे कहै छी बच्चा के अच्छा भविष्यके लेल खुद खर्चा करू और बच्चा सब पर ध्यान दियौ कि पैसा कतऽ खर्चा करै छै, कतऽ एते देर रहैए। नमस्कार। यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? चटपटी चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लेल अखने सब्सक्राइब करू हैप्पी मैथिली यूट्यूब चैनल, ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच जाए। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक कमेंट शेयर करना नहीं भूलबै, बुझलहुँ? बाय।